जे एकर एकर बेटा बेटा मरि गेलै, एकर घर उजड़ि गेलै, कुल के चिराग नहि बचलै, आ तो ई तोहर मुसमा तो मुँह सब दिन सब दिन सब दिन देखाबै छै। आ गे, देखाबै छै। इम्हर आ आ नहीं ये तोरा तऽ ई पकड़ के चारो बगल, चारो बगल घिर जाबो, चारो बगल घिर जाबो। ले मनुष्य गे, अब की आइले हमरा बेटा के खा गेलै तो? हाँ, कोहबर के कन्या बनल रहै छै घर में, कोहबर के कन्या। देखथिन माँ, हैं? में हमर कोन गलती छै? हमे की केलिए? गलती नहीं छौ गे। के एहन औरत हेतै जे अपना पति औरत के गौना भऽ के जे अबै छै ने ससुरार, तऽ आशा लगेने रहै छै कि साल भर में हमरा धिया पुता भऽ जाए, राँड़ नहि भऽ जाए। तू तऽ हमरा बेटा के खा गेली। हाँ, एकटा हमरा बेटा आ से हमरा बेटा नहि खा गेल। की करबै तू? की करबै? की करबै? ऐ, तोरा घर में रखे की करबै? एगो पोता पोती रहै तऽ हम ओकरा देखे हम आशा लगैती कि चल के निशानी आ आ? लेकिन एगो पोता पोती नहीं भेल, साल नहीं लागल एकरा बियाह के, आ ई की केलक? हमरा बेटा के खा गेल, बेटा के ई मनुष्य नहीं खा गेल। गे, उठ उठ, मोटा चोटा ले आ, निकल जो एतऽ से। हमर बेटा नहीं तऽ तू हो नहीं। उठ उठ, उठ ले, उठ ले। हमे घर से केना जेबै? जा, केना जेबही? जेना एले हमरा घर में आग लगा देले तहिना चल जो। अब अपना भाई के खाइए, अपना बाप के खाइए, हमरा इकलौता बेटा के देखा गेली ना। हैं? अब ते अइले हमरा बेटा खा गेलै ना, तोरा कथी पूजा करबो गे? मोटा उठो, जे नुआ हौ तोहर, तोहर सार वाला लेके आ चल जो। भौजाई के दिहे, बहिन के दिहे, तोरा कुल खानदान में जे हो तो सबके ओढ़ाई, बुझले? हमरा बेटा से बिन बेटा के कैले हो तू तो जीना हराम कर देबू। अगर एतऽ रहि गेले तू तो तोरो हम अपना बेटा के जोड़ा में रख देबू। निकल जल्दी जल्दी, ले मोटा छोटा निकल। जब हमर बेटा नहीं तो पुतोह कतऽ से गे? पोता पोती रहती तब पुतोह कि बेटा के निशानी। निकल जाइ है मनुष्य, निकल जाइ छियौ। छोड़ा चलि गेलै चोट भगवान पर, जिंदगी देखियौ दै छै तऽ। काका। हाँ। कतऽ जाइ छथिन? बहुत दिन पर देखलियै ना। हाँ, गोर लागै खूब खुश छियनि। रहू, की खूब ठीक खुश रहू। छथिन ने? हाँ, ठीके छी। ओ तऽ आर सब बताथुन ने, कतऽ जाइ छथिन? अरे ओ ललिया नहि छै? हाँ। की कहू, कहितो केना तऽ की भेलै हन से कहू ने। बेटा तऽ मरिए गेलै हाँ ने। से तऽ बुझल छै। कते दिन बियाह केला भेले छलैया। आब ओ जे मरि गेलै तऽ ललियाके मोन जे एहन अलच खापड़ि जे पुतोहु आयल, एकरे दुआरे हमर बेटा मरि गेल, से की कहू। अरे सब तऽ जिंदगी आ मौत भगवान के देल भगवान छै। के हाथ में ने हाँ, छै। हाँ। जन्म इंसान लै छै तही दिन जे छै ओ कहिया मरतै से लिखा ओ जाइ छै। लिखा जाइ छै। हाँ, हाँ। आ से देखियौ, ओकरा होइ छै कि हमरा बेटा के जे छै से इएह खेलक हँ। ई केना खा लेलकै? एकर बेटा गेलै, ओकर ओहो। सिन्दूर गेलै, से पहिले कहू। आँय? मारै छै बड्ड, कहाँ दल बेज्जत करै छै। हमरा कनिया कहलक। मारबो करै छै? बड्ड मारै छै, लेकिन बड्ड तऽ बेचारी के मारै छै। भगवाने अबला बना देलखिन, कहै छै दिन घर दुर्दिन से कऽ निकल। देलखिन। हमरा सबटा आँय? बात हमर कनिया कहलक। कतऽ जेतै घर से निकलि कतऽ कऽ? जेतै? अबला के तऽ नैहरो में देखऽ चाहतै, ओतौ ने देखऽ अरे ओकरा चाहतै। तऽ बेटी बना कऽ बुझलखिन? रखतै एखन। आँय? एकोटा धिया पुता नहि भेल छै, बेटी बना कऽ रखतै, कतहु बियाह कऽ दैतै। हाँ, आँय? नहि बियाह कते केलकै, नाम होइतै। सुनत ने, नहि बियाह आ केलकै कते तऽ ओहिना रहि जाइ छै जिंदगी कनिया भर। तऽ नहि कहै छै हमरा बियाह कऽ दै लए। नहि, नहि। ओकरे रखते, बेटी बना कऽ सारा जिंदगी बिता नहि, लेते नहि, मारि ओकरे पर देतै से ओ पहिले तेहन कहू। राक्षसनी आँय? छै, मारि देतै, बुझल? तऽ हम ओहि से तऽ बदमाश छेबे हाँ, करे, आइ से छै से कनि कहू ओकरे ने। घर पर हम जा रहल छी, कनि एक रति ओकरा समझा बुझा देबै, बुझलक ने? तैं चललहुँ। हाँ, बुझा दिहथिन बढ़िआँ से, बुझलखिन? काकी, कतऽ जाइ छियै? काज से जाइ छी, कह ने। अहेँके खोजै छली। हमरा कोन काज पड़ि गेलौ? काज नहि पड़ि गेलै, कहलहुँ हाँ। कि अहाँके बेटा तऽ चलि गेलै दुनिया से, बहुत लेकिन अफसोस भेल। लेकिन पुतोहु जे हइ हुनकर कनियाँ, तऽ ओकरासँ कमसँ कम सही ढङ्गसँ रखबै ने। दिन राति मारै छियै, पीटै छियै, ई नीक करै छियै अहाँ? ककरा पर आशा लगा के ओकरा रखियै आ पूजियै, ओकरा आरती उतारियै रे? पोता पोती छी हमरा। हाँ? आब की करबै? पोता पोती छी हमरा कि हमर बेटा जिंदा छी। साल नहीं लागल हमरा बेटा के बियाह के, ई बैसाख में साले लागत आ से हमरा 8-9 महीना भेल हमरा बेटा के खा आब गेल। ओहिमे ओकर कोन आँय? दोष है? आब ओतने दिन के बेचारा के हम जिंदगी कहै छलै। छी हमर घर छोड़ के चलि जो तू। समझबै हमरा हमरा जीवन में कोनो छिते नहीं आब ओ छै। कत्ता तोहर जेतै? काका चलि गेलखुन तऽ हम जिंदा छियै कि नहि छियै? ओ बुझलियै। बेटा हमर मरि गेलै तऽ हम जिंदा छी कि नहि? इहो धोतिया जलमल चलि जाउ। ओ बुझलियै, लेकिन जेतै कत्ता? ओकरे बेटी बना के रखबै तऽ नहि रहतै? कत्ता ना, हमरा बेटी नहि चाही, नहि चाही हमरा बेटी। जे ओहन बेटी जे जे कहै छै जे साग के खा जतै। अरे लूर नहीं सीखो हमरा तो, आ जरल पर नीमक नहीं रगड़ल कर, बुझले? रास्ता धने जाइ छै तऽ जो। हम तऽ नीके बात कहै छी, ओकरा नीक जकाँ रखियौ, ना, खूब बुझलियै? नीक बात तो हमरा नहि तऽ कहै अहें नहि तऽ छै। सब सीखते, अहें नहि नहि सब कहै करतै, छै। बेटी पुतोह से करतै। रे तोरो महतारी अहिना कर दौ, नहि कहै छै। ओकरो पुतोह के मर जेतै बेटा तऽ अहिना करतौ। भागा ना तऽ हम भोग पोता। आइ हम देखा दै छियै केहन होइ छै जाकऽ घर पर। सुनू सुनू, अहाँके घर पर जाइ छली, बुझलियै? कथी लए गेलै? टोकि देली रास्ता में। हम जाइ छलियै काम से, बड़ा जरूरी काम से। चुप रहू, रास्ता में टोकि देलियै। पाइ टोकि देलियै देलियै? से कहिया देब? नहि दै के मन नहि है जे घर पर जाइ छी तऽ चौकीदार में घुसि जाइ छी, कोना में घुसि जाइ छी जे हमरा नहि देखै, आ रास्ता पर देख लेली तऽ कथी लए हमरा टोकि देली? कते पाइ है शरम अहाँके? नहि कते आबैए? अहाँ जे चमकाबै छी से? 5000 रुपैआ है, कते है? पाँच हजार बहुते भऽ गेल। बहुते भऽ गेल तऽ की? तऽ लाउ ने तऽ हमर दऽ दिअ लख, निकालू जल्दी से, बड़ निकालू बढ़िआँ जेबमे से। लाज पाइ हेतै तब ने देब अहाँके। लाजपति तऽ बेसरम कहाँ के हे, नहीं। एहन बात सब नहि बाजू। बाजब ने, हे, बेसरम रहतै। एना कहीं बाजू ड्राइवर नहि। कोइ नहि जगह दै, कलमे ए, भरि गाममे लोक सुधि नहि लेबै की? लज्जा कहाँ के रहतै? सुधि नहि, हमरा लेबै? चाही सुध, लाउ हमर। हैं? हम अहाँके सुइ जोड़ि के देब। के हल्ला हमरा हल्ला नहि करू। सुध नहि लै छी, मारि देब तऽ हल्ला नहि करू, हैं? चुपचाप रहू। हल्ला नहि करू, हल्ला- हल्ला नहि करू। हल्ला करू, नहि लाज देब। आदमी आ, कहाँ जे के उखाड़ के रहतै? उखाड़ लिअ। गाममे के? नहि- नहि देब अहाँके, जाउ। केहन उखाड़ टिकी उखाड़ ले बढ़िआँ नहि सँ। देब। ए, के जेकरा कऽ कऽ से लिअ। बुझि लिअ पहिले जा। जय जय तोरा चलते लोग जे हमरा बेइज्जत करिए रास्ते पर, तो अखन तो घरे में छे, अखन तो घरे में छे। तो तोरा कते कहियो जाय किया नहीं छे तो अंगना में से? बेरी बेरी कह रहल छी कि अंगना में तो नजर नहीं आई है। हैं अगे देना नहीं देना चढ़ा इन अपना बेटा को जोड़ी में तोरा नहीं समझ में छुगे। ए नहीं समझ में छा तो ककरा भरोसे बैसल छे एतऽ सौतीन के बेटी? ककरा भरोसे? तोरा चलते मंगला छड़ा हमरा कहिए कि दशा कर छै पुतो के। आगे अंगना में क्या बचबे? गे अंगना में क्या बचो? कोई नहीं आयल छलै। नहीं बात बतो। नहीं आयल छलै कोई ना। अहिना अहिना से जान गेलै सब गांव में। गए टोल पड़ोस के लोग अहिना जान गेलै। हमरा नहीं पता माँ, लेकिन घर में कोई नहीं आबै छै। न तोरा धिया पुता छौ जकरा भरोसे रहबे, जकरा सहारे तू रहबे ई घर में। हमरा बेटा के तऽ तू खाइए गेले। हाँ? माँ, हाँ? जेते मारे हमरा के छै बेटा के तऽ तू मारतै। खाइए गेले। अब तू ककरा सहारे घर में रह चाहे छै बोल? हम हिनकरे सहारे। हमरा सहारे? हम तोर साय होबौ तऽ हम तोर बाल बच्चा होबौ गे। हमर नहि। हम ककरा सहारे जियब कान? तो तऽ हमरा सहारे जिलेबै, हम ककरा सहारे जीबै? आँय? हिनकरा हम सहारा बनबै। बेटा हिनकर दुनिया से चलि गेलन। हमरा तऽ हमरा नहीं सुना के तू घर खाली कर। नहीं। घर खाली, घर खाली कर, घर खाली कर कह रहल छी। आय नहीं समझ में आबै छौ? मरऽ के मन छौ गे, मरऽ के मन छौ? हमरा बेटा के जोड़ी में जाबे तो जाबे हमरा बेटा के जोड़ी में। हाँ, ये तो ये तो बेटे फोड़ दो, फोड़ दो कह रहल छी। लेकिन हम नहीं जेबै। नहीं जाबे, जाबे टांग टूटतौ, पिलुआ फाड़ के मार देबौ तोरा। उठ ले। है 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 है, हट। अरे ई की करै छ? तनिकबो तोरा शरम विचार नहि होइ छ? अरे एकर कोन गलती छै जे एकरा प्याज के लतियन- छील कहिया उतारै छै? हिनका के बजने छलै? आँय? हिनका के बजलकै ने? हिनका के हमरा अंगना में बजलकै? दुश्मनो होइ छै ने, हँ, तकरो जे एना दशा करैत देखै छै तऽ लोग आबि कऽ बचा दै छै। आँय? बाप रे बाप, आ पहिले वाला समय गेलै, आब ककरो अंगना में कोई नहीं जाइ छै। रास्ता धरत तऽ तू मारि रास्ता देबहक धरत। एकरा? आँय? ई तोरा बेटा के जहर हमरा देलकह? किछो ई तोरा करी। बेटा के छोट जाति के मारि देलकह? जब हमर बेटे नहीं तऽ पुतोह आँय? पुतोह कतऽ बेटे नहीं तऽ पुतोह कतऽ से? तऽ एना एना कऽ कऽ मारि कऽ भगेबहक तों? ज्यादा आँय? पंचायती नहीं करू हम। हे, हे, ज्यादा पंचायती नहि कर। ज्यादा गाम से पंचायती बढ़ि कऽ करऽ किछु नहि होइ छै, समाज से बढ़ि कऽ किछु नहि होइ कोन छै। समाज? केहन समाज? आँ? जखन मरि गेल छल अहाँ बेटा समाज तो- लऽ जाउ। हे हे, तऽ तोरा बेटा के जे छै ओहिना नहि जरा देलक, पूरा समाज गेल छल हैं, पूरा समाज कन्ने छल। फेर बुढ़वा टक्कर नहीं दे। हैं? जरा पर नीमक नहीं लगा तो मुंह में हगा लगो से कह दै छियौ। निकल। चालि तऽ तेहन छल लागे। जे मरल बेटा के लाश नहि कोई उठबै लए आबै छल। फेर कह दै छियौ बुढ़वा, बुझला मुँह ना सम्हार के बाज। लेकिन तैयो समाज मुँह आ सम्हार तकरा के मारै छ बाज। अंगना में से निकाल बजावली गेल छलियै हुआ निकाल अपन ते तनी हाथ भागा ना तहन हाँ जरल नहीं पर तऽ नीमक रख रहले हा एगो तो केकरा ऐ। देखै छी तऽ बेटा यार रे बा ऐ, ऐ, छोड़ा ना ऐ, ते बोहक पता तोरा कहै छु ना अंगना में से निकाल गेला कि नहीं गेले बजाव गेल छलियै रे सारा धुआ निकाल तो हमरा मारबो हाँ थुथराई करबे तऽ मारबौ थुथराई करबे तऽ मारबौ निकाल ले नहीं तोहर इलाज भेनाइ बड़ जरूरी हमर इलाज के बोहक पोता पोती कर इलाज भेनाइ जरूरी छ निकाल निकाल इलाज हेता तो निकाल ना तऽ मार हाँ डंडा आ समाजे इलाज करता तोरा बुझला ना समाज ए समाज हमर सुना ठेकेदार। एखनो एखनो जे छै ना संपत्ति पर ओकरा अधिकार छै ककरा हाँ, ओकर अधिकार छै। बालो बच्चा नींद पड़े अच्छा रे तोरा लस्सी पाला खा ले। नहीं पड़लो हम बालो बिया बच्चा नींद पड़े बुझली ना अच्छा। भगवान पाला नहीं पड़लो सारा धुआर पंचायती करे अबै छै दोसर के अंगना बुझले छै की सबसे बतिया छै की आँय हम केकरो से नहीं बतियाइ छी तोरा कते मारियौ जान से तोरा मारि देबौ तऽ नीक लगतौ आँय? तकरा बाद की करबै कोन जिंदगी जीबै चलि जो ने नहिरा चाहे कतौ ट्रेन के पटरी पर सुत रहिए ठीक छौ जो मन छौ तऽ नुआ लेने दहिना चलि जो लेकिन हमर अंगना खाली कऽ दे कियाकि हम बेटा ला तीन तीन हम रोइ छी तोहर मुँह जहिना देखै छी तऽ हमरा बेटा याद पड़ि जाइए जो जो ना तब नहि जेबै घर छोड़ि कऽ जे ने दूली पर चढ़ि कऽ घर घरमे छोड़ के नहीं जेबे घर छोड़ के नहीं जेबे नहीं जेबे घर छोड़ के गे ये घर छोड़ के नहीं जेबे नहीं जेबे घर छोड़ नहीं जेबे घर छोड़ के आय करे जा पको दे तारा बे तू हमरा के आय भोर चाहे साँझ तो हमरा ई मोसमतिया मुंह देखेबे भोर चाहे भोर चाहे साँझ देखेबे तोड़ दियौ आ रिक्शा पर बैसा के पठा दियौ बाप लग जल्दी उठ आ चलि जइहे हमरा से हमरा से कोई उम्मीद नहीं रखिए मोटरी उठाइए आ चलि जइहे अबौ तऽ फेर दशा करबौ इएह नहीं आटा छोड़ मैदा जकाँ गूँथऽ लगियौ हे भगवान कोन जन्म के हम पाप केलिए जे हमरा ई उम्र में तीन दे के ला देली अगर हमर नसीब में हमर पति नहीं चले ना हमरा पति के साथे हमरा मृत्यु दऽ देती या नहीं तभियो दऽ दियो अगर हमरा पति ला के पेट खाली रहता हमरा ना चले अन्याय करे है अन्याय एना नहीं होबाक चाही हो बोरा चाचा हो हाँ मतलब खाली घूमी फिरी से तोरा मतलब रहा गांव घर में की है तोरा नहीं पता ओ पता तऽ नहीं रहल लेकिन एगो महिला के बच लो एक नाम बड़ चिचिया है एगो महिला अब की महिला ने ई ललिया जे अपना पुतोह के एक तो ओकर बुधो एक तो पुतोह बेटा विधवा भऽ गेलै विधवा भऽ गेल हाँ आ ताहि पर तत मारि मारे हो किन्तु बेचारी अपन जे है कुछ खाए है रहे है ओकरे मारे ओकरे से ए चिल्लाय मत के हाल पूछह कहे भाग ई कर ऊ कर बहुते बुझला एक तऽ बेचारे किस्मत फूटल छलै कि अखन हम जवानी देखलियै हन हम डर से तऽ जाइ छियै ललिया के अगना ओनाहितो नहि जाइ छियै एक बेर झगड़ा भेल रहै तऽ नहि जाइ छियै आ मारे है से तू आर कनि समझेबा से ने हमर सब बगल लेके नहि जाइ छियै बड़ा अफसोस है एक तऽ बेचारी के जवानी में विधवा भऽ गेलै उ आ तकरा जे छै तऽ जुल्म कऽ रहल है आ मारे है पीटे है बेचारी कहाँ जेतै भाई के आब आ आ हम कतऽ भगा सुनैमे इहो यार कि कोई दोसरो कोई जाइ है तऽ ओकरा गाड़ी दऽ दे है से तऽ औरत बड़ खराब साफे है नहि वएह कनि कहलियै ठीक है मिले तऽ हम सम बाप रे बाप हैं? की भेलै काका? भगवानो से नहि डर होइ काका? छै हँ बौआ की भेला भन भना जाइ छै अपने अपने रे बौआ आब गाममे बड़का अनर्थ भऽ रहल छौ अरे ओ ललिया नहि छ हूँ हूँ बेटा एक्सीडेंटमे मरि गेलै ओ तऽ हमरा पता है आ ततऽ जकाँ जे गाड़ी घोड़ा चलेतै तऽ मरबे करतै ने पूरा गामके तकलीफ छै हूँ तऽ नया नया बियाह भेल छलै सासुर मोटरसाइकिल देने छलैया ओहि मोटरसाइकिल ला कते बियाहमे घिनेने छलै आँय आ मरि गेलै आब कहै छै कि पुतोहुके जे तोरे कारण जे हमर बेटा मरल ओकरा चारि चोटका मारै छै हमरा पता लागल है गेल छलियै ओकरा एहिठाम बेज्जत केलक हँ नहि पूछ बौआ हमरा तऽ नहि ओहिठामसँ भागितियौ तऽ माथ ताथ फाड़ि देने रहितौ या दू तोरा चारि बेइज्जती केलका या रास्ता में हमरा छलै भेटल बुझलो हाँ। आ हम जे कहलियै तऽ हमरा एहन एहन के गारि दे हमरे पड़ता दे हमरे माय दादी के गारि दे ओकरा से के मुँह लगेते हरा शंखनी से नहि नहि तऽ बुझलह? आब ओकरा जे मारि देतै एखनो देख विधवा छै ने आखिर छै तऽ ओकरे बेटाके विधवा भेलै अखनो सम्पति पर ओकर अधिकार छै अधिकार है नहीं तऽ नहि छै आ उ बेचारी कतऽ जेतै कतऽ जेतै आँय? आब ओकरा एते समझाबै छै कि बुझते नहि छै नहीं बुझतै नहि केना बुझतै ओकरा है, चलि नहि गेलै। केना जब तक ओकरा बुझतै मारि लगतै नहीं तब तक उ नहीं हँ सुधरतै तऽ सुन ना तू सब नौजवान छी ना आ ई प्रथा खराब हो जेतौ ने गाम के तू सब साथ देबा तब ना कोई एकदम छोड़े साथ मरे खेती नहीं, करना नहीं। हुआ तो अथी पर गया सुन, से वाला बात तू एकदम साथ देबू एकरा एकदम से सीधा करऽ के छै मौगिया के अते बलंत भऽ जेतै रौ नहीं हेतै तकरा समाज से बैठ दहा अलग कऽ दहा इहे ठीक कहला। तू जा हम जाइ छियै सबटा के इकट्ठा करै छी सब घरमे हँ, कहि दहऽ। ठीक छै देखै छियै जाके केना के की होइ छै सुनत हिनका खोजै छलियै बुझलखिन हमरा से कोनो काज है की हँ काजे छलै एगो बात छै करैके की कहै छियनि ई देखथुन कनियाँके तऽ भगवान एहन दिन कऽ देलकै बेटा चलि गेलनि से तऽ सब बुझै छै समाजमे से कनिया के कहत नहि कऽ पहिले। देलकै भगवान हमरा कऽ देलक से कहियौ ने आ कनियाँके नहि भेलै ओकर सिन्दूर हरि गेलै हिनकर कोखि कोखि गेलनि ओकर रे ओ तऽ सिन्दूर। दोसर करतै तेसर करतै आ चारिम पर पहाव देतै लेकिन हमर जे बेटा चलि गेल देख हम कतऽ से बेटा आनब कतबो करतै पहिल सिन्दूर सिन्दूर होइ छै आ नहि करे वाली रहतै ने तऽ वएह पर गुजारा कऽ के रहि जेतै बुझलखिन ककरा पर आ की हमरा कहै पर छियनि? कि धिया पुता जन्मेले ओकर तकरा धिया पर पुता नहि जन्मेने छै लेकिन घर तऽ छै ने ई छथिन ने हिनका पर करतै ककरा पर हमरा करतै, नहि से पहिले चाही। कहू। आँय? कहऽ की चाहै हिनको छी? तऽ जिंदगी के सहारा भऽ जेतै हम हाँ, कहै छियनि ए, जे मारै बेटा पीटै नहि तऽ छथिन। पुतोह किया केना नहि आँय? पुतोह वएह हाँ, बेटा बनि पुतोह कऽ रहतै। तऽ रहितियै जहन हमरा पोता पोती रहैत हम ओकर मुँह देख के जी लीती लेकिन जब पोते पोती नहीं है बेटे नहीं है तो उ पुतोह दोसर के जन्मल हमरा नहीं चाही केना नहि दोसर के जन्म रहतै आ ओकरा जे मारै छथिन पीटै छथिन दुनिया जहान करै छथिन ई नीक चीज लगै छनि से पहिले कहत बेचारी के तऽ अहाँ- भगवान विपद सुनू देलकै ने, तऽ तऽ- तकरो तऽ आहारी दैतथिन ओ, से कहत पहिले हम फ्री केने छियै गांव वाला के कोनो धोछा धोछी ओकरा लऽ जा सकै छै अपना दुआरी पर बैसा धोछा सकै धोछी छै किया लऽ जेतै बेटा ओहो से नहि होतै। लऽ जेतै धोछा धोछी सुनू ओहो से नहीं होतै तऽ अपना बाल बच्चा के ओकरा मांग में मांग रगड़ देतै हमरा बेटा के जोड़ी में अपना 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 बेटा के अपना जमा के जाय देतै अपना जा बुझली? किया मांग में मांगतौ तऽ ई रगड़लत मांग में मांग दोसर किया रगड़तै हाँ, तऽ हम ओकरा घर से निकाल रहल छी तऽ अहाँके किछु नहि मारऽ के चाही किस तऽ हिनका मारे छल बुझली? निकाले हमरा बुझे नहि दी। मारत हिनका किस मारे छल जे झाप के रखै छै हिनका घर में रहितियै बेटा नहि रहितियै आ पुतोह रहिती तऽ राख ले पुतोह नहि रहितियै राख हम किया लितियै। राख लेबै हम किया राख तऽ नहि रखबै तऽ हमरा बेटा बाजऽ, हमरा बेटा नहि बाजऽ, किया नहि बाजऽ हमरा तऽ अहाँ बाजऽ निर्वाण बनल अहाँके लोक नहि कहत आ पंचायती ना पंचायती बनल कर हमर हम अपन पंच हम करै छी किया जो करै जो छी तऽ लोक जो पंच निकाल बनैया से हे भगवान केहन अभागल हमरा बनेलियै केकरो मुँह देखबै लायक नहि छी दुनियामे हम जे नहि जाइ छी सब ररी ररी नाम देने यऽ केकर मुँह नहि देख एते मारि मारैए सास अगर लियो रोजा समोसा दुसो दुश्मन सब जुड़त छै से के का गेलै राजा अगर आके दुनिया से जाए के रहे हम लोग कह देती न जहर मार खा के मर जाती आके बिना दुनिया अनार लागे हमरा अकेले जिंदगी न मर पावे छी न जी पावे छी भाभी कहाँ जाइ छियै देखियौ जतरा पर टोकि देलियै टोकि अनेको काज रहै छै कहू ने हम तऽ अहीं घर दिस जाइ छलहुँ हमरा घर हँ किया? कहलहुँ उम्हरे अहाँके भेंट करब देखियौ आब ई बताउ कि अहाँके बेटो चलि गेल दुनिया से आ पुतोहु जे अहाँ पर रहि गेल हाँ। तऽ पुतोहुके तऽ दशा करबै अहाँ मारपीट करबै ई बात अहाँके उचित शोभा दैया अहाँके घर खाली यऽ तऽ हमरा पुतोह के लऽ जाउ आ बैसा लेब आब ई बताउ आ ना तऽ अपना बेटा से बियाह करा दियौ आब ई ई अहाँके पुतोहु हम अपन बेटा से शादी करा लिअ केना ना कहलते जब अहाँके दर्द होइया तऽ अहाँ दर्द के समझियौ घर में रख लियौ तऽ मारै छी किया हमरा बेटा नहीं छै हमरा पोता पोती नहीं छै तऽ ओकरा लेके धो धो के चटबै हम अहाँके शरण लागि गेल आब ओकरा निमाहि दियौ केना तो शरण लागि गेल नहीं कहै ओकरा निमाहि छै दियौ। अरे हमरा पोता पोती रहै ने हम के आदमी भैया अहाँके पूछो पुतोहु तऽ बदले जाइ छी निमाहि दियौ हाँ? बड अहाँ बदलू अहाँ ना लोग के घर के पंच बनै छी अहाँ मारपीट कर देलक अपना घर जे बिल फूटल है से नहीं देखै छी छोड़ू ना। छोड़ू ना समाज के जे नहीं कहे जे समाज दिन के अहाँ नाति ठेकेदार नाति, ना मारै हमरा छियै तऽ पुतोहु के कोन समझै छियै? मोहक पोता हाँ? पोती समाज आत हमरा लग बाजा ज्ञान हाँ? दो ना, जंगले ककरा लगै मुँह में छियै। हक बाबा का छी हमरा जंगले से? लगै छै जेना हमरा मारबे ने ना, ना, होइए तहन अरे की करब अहाँ की करब? हमर धक कबार लेब हमर धक कबार लेब अहाँ अहाँके गाँव से हाँ? निकलवा देब निकाल ला, सब समझ गेलियै? निकाल ला तोरा बाप के मजाल हौ रे ओते जे तोरा सब मारा दशा करब बाबा के पुतोहु के। मजाल हौ नहि किछु हमरा कहै छै गाँव से समाज तऽ निकालबे मोने नहि बढ़ल कहै है छी। आइ के बाद अरे आइ के अंग्रेज बाद बुझा आइ निकालबै अखन निकालबै तोरा आइ के बाद बाप के अंग्रेज मजाल भेल। छौ तोरा बाबा के मजाल छौ तऽ कहिया हमरा से फरिया लेतौ जो एहन जुलुम होइ छै जे लड़तै की भेल ये कथी हेतै की रास्ता पेड़ा ई ललिया नहि अछि? हँ। एकर बेटा मरि गेलै, सब देखै छियै। तऽ हमरो पता झगड़ा आँय? भेल। हँ, कहियौ ने। झगड़ा भेल है से छोड़ू ने, पुतोहुके जे छै एना कऽ मारै छै जे की कहू। आब ओकरा मारि कऽ कुछ होतै से अहाँ कहू से तऽ पहिले। ज्यादा हमरा मालूम आँय? है, हमरा घरे के बगल में है। मारे पीटे झगड़ा भेलै तऽ नहि जाइ छियै की? अहाँके कुछ कहलक हन? हमरा कहलक कि हमरा संगे लड़लै हन खूब। हम जे कहलियै हन जे कैला मारै छथिन, कहै छै ककरा सहारे जीबै, ने पोता छै ने अथी छै। ओही ओ बुझतै जे हमर सास छी आ ओ बुझतै जे हमर वएह बेटा छी, पुतोहु छी। आँय? अरे आ से बेटी नहि। बना कऽ राखतै ओकरा से नहि, बेचारी कतऽ जेतै? ओ मानत नहि आँय? ककरो बात, ओ अपने बात खाली चलबे है। सब दिन पहलू ओनाहिते करै छलै, अभियो ओनाहिते करे। ओकरा के समझेतै? जे समझेतै ओ गायरे सुनतै, बुझियौ। आ ताहि खातिर एते बेइज्जती केलक है जे की कहू, एकरा तऽ बातो बजैके ठीक नहि छै। आ बेटा एना भऽ गेलै हँ तब तऽ तेना भऽ कऽ रहितै गाममे जे सबके देख कऽ दया लगतै। हँ, आ से एकरा करती दया लगै छै। हम जाइ छी घरे, बुझलियै हमर बौआ? जाउ। देखै छी घर। जय जय मौगिया, आब तू हमरा गाँव में चलऽ नहीं दै छै की? अंगना में अबै छी तऽ तोहर मुँह देखै छी, अंगना में तोहर नन मुसमत के मुँह देखै छी, आ बहरा जाइ छी तऽ बोहा पोता पोती सब हमरा कहैया पुता के दशा करै छियै। हम कहली ना, टबे में धूप अगरबत्ती लेके आ देखबैत रहै छी ओकरा बेटा के जे हमरा खा गेली तो हमरा कुल वंश के केना उजाड़ि देली तो, आ तब ढीठे बैसल छै एहि घर में के। लाज नहीं होइ छै तोरा? लाज नहि होइ छै तोरा? गे ते मारै छियौ, गे ते मारै छियौ। आ मारैत मारैत हम थाकि गेली, लेकिन एकर देह छै कि की छै से नहि हमरा बुझाइए। है नहि समझमे आबै छै तोरा? नहि समझमे आबै छै? हमरा गोर किया लगै छै? हमही तोरा गोर लगै छौ बौआ गे, चलि जो एतऽ से। हमरा बेटा चलि गेल, आब हमरा जियके मन नहि करैए। हमर कुल वंश सब उजड़ि गेल। बाप रे बाप, दोसर तेसर रहै तऽ हम उम्मीद रखती कि हमर कुल वंश के एकटा चिराग चलि गेल तऽ एकटा बचल छै, लेकिन किछो नहि बचल। एकटा पोतियो रहितियै तऽ ओकर मुँह देख कऽ रहि जैती गे। पोतियो रहितियै, पोतियो रहितियै तऽ। किछो नहि बचलै, किछो नहि बचलै गे बुचिया। आँय? तोरा तोरा एना नहि मानऽ, एना नहि मानऽ वाला छै। रुक, तोरा सजाय देबौ ने, तकरा बाद तू एतऽ से निकलबे। ना, छोड़ दियौ। छोड़ देबौ की? अब हम तोरा लैया के की करबो? जब बेटे नहि तऽ पुतोह कतऽ से? बेटे नहि तऽ पुतोह कतऽ से गे बाबू? बेटे नहि तऽ पुतोह कतऽ से? तोरा तू नहि जेबे ना तऽ देखी कतऽ तोरा पठबै छियै। एतै बैसल एहिमे हमरा कोन कसूर छै जे हमरा मारे? अब भगली तो छे, मांग तो अपन तो उजार ले। एहन नसीब बना के आयल रहे के अले सालो नहीं लगलो, घर वाला मरि गेलो। आँ, हमर कोख उजरलै, तोहर मांग उजर गेलो, कहै छै हमर गलती कोन छै गे? सुन सुन, हम ओते नहि जानै छी। आब हम तोरा से तंग आबि गेल छी। हमरा छोड़ दिए। कथी छोड़ दिया के? छोड़ दिया कथी ला? कथी ला छोड़ दिया गे? दिहो रानी बनल रहबे त तू दिहो रानी। जब हमर बेटे नहीं तऽ पुतोह। अब हमरा नाको चनी गाँव वाला कऽ देलक। एते रह। ऐ, तोरा अपना दिमाग नहीं छौ जे एकर एकर बेटा बेटा मरि गेलै, एकर घर उजड़ि गेलै, कुल के चिराग नहीं बचलै, आ तो ई तोहर मुसमत सब दिन सब दिन सब दिन देखाबै छै? आगे देखाबै छै? हाँ? अहाँके कोई गुजरल हमर तऽ पूरा दुनिया उजड़ गेल। तऽ चलि जैते ने दुनिया बसावा कतऽ? शरम मिलल जे घर में रख के की करबो बेटा तोरा? पैदा के लिए हम तऽ ओ ने सुख भऽ गेलियै। तोहर सजाय अब यहाँ छै। तोरा एतै सरा के ना मारि देबो। जब पथिया में आटा वाला भऽ जेबही तऽ राख ढेरी पर जा तब बुझले। रोर मौसमक छै तऽ अगर जिंदगी चाहै छै तऽ एतऽ से चलि जो, अखनो चलि जो, जिंदगी बचत। आ ना तही में सबके मार। ऐसे नीक बुझलै? जान किया के मारि दिया? हम क्या मारियो गे? हम क्या मारियो? अहिना मर तू, अहिना मर। कोई बात नहीं, जितने सजा दे के ये दिए, लेकिन हमरा अपना पति के दिल वादा हम नहीं नहि छोड़ि सकै छी। हम पतिके जे वचन देलियै हम जरूर निभेबै ओकरा। हमर पति दुनियासँ चलि गेलै, लेकिन हमर दुख झेल कऽ भी हम अपन फर्ज अदा करबै।